हम आग्रह करबनि अपन सचिव महोदय से जे कोनो बात पूछबाक हेतनि से। हम बेसी नहि पूछबनि। धिया पुता लोकनि काल्हिओ तारीख देखलखिन, लेकिन आइ हमर विख्यात कलाकार देश विदेश में जानल जाए, एक बेर अहाँ सब ताली में बजेलहुँ, किया तऽ काल्हि खना सिर्फ डाँड़ लचकबै छलैया और किछु नहि करै छलैया। अरे ताली बजबियौ हिनका के स्वागत के लेल। दोसर बात याद राखू अहाँ धिया पुता लोकनि, सामने में ठाढ़ छथि ओ आईएएस के रिटेन में कंप्लीट केने छलाह है, ओरल में नहीं भेलनि। दुर्भाग्यवश अहूँ सब एहने बनू। आब एकर बाद ओ कलाकारिता में गेला, ई कोइलखक सौभाग्य छै, ई मर्दक सौभाग्य छै जे आइ हमरा सब खेला के कहले खून के रिश्ता नाटक रहे, ओही में ई इंस्पेक्टर छला है, हम विजय इंस्पेक्टर विजय छला, हम एसपी खन्ना रही रोल केने छला। आइ हमरा सबके सौभाग्य बहुत नीक जगह पर छथि, नीक जगह देखा रहलखिन है सिनेमा जगत में, आ कोयलक के संग संग एहि मंच के संग संग बिहार आ मिथिला के ऊपर उठवा रहल छथि। तें हम नरेंद्र जी के, अपन अनुज के, अपन विद्यार्थी के कोटि कोटि धन्यवाद दै छियनि आ भगवती से आज्ञा करै छियनि हिनका बहुत ऊपर उठेथिन। अहाँ सब बुझल है सिनेमा जगत में वएह नीक करै छै जेकर फैमिली के रहलै सिनेमा में परिवारक कियो, हिनका तऽ एकटा सिर्फ मैया छलखिन है और सिनेमा में कियो ने अपन परिवारक ने कोइलक के छलै। तें हमरा आइ बहुत खुशी भऽ रहल है जे हम अपन धिया पुता के समस्त ग्रामीण समस्त इलाका मिथिलांचल के लोग मिलकर हिनका आशीर्वाद दियौन जे ई बहुत आगू उठे। धन्यवाद। आब एहि संगे माननीय उपस्थित महानुभाव, अहाँ सब मात्र एकटा प्रार्थना, हम ई कहले ने सचिव, हम सचिव नहीं, हम एहिठमानक सेवक छी। हम छोट से छोट और पैघ से पैघ नाटक खेलेनहार छी, कोनो अथी नहीं, सचिव नहीं, सेवक सेवा करे ले आयल छी, सेवा करब, अपने लोकनि के आशीर्वाद चाही। आ हम देखलहुँ एहि बेर पूर्णतया आशीर्वाद भेट रहल है। अहाँ सबसे इक्के बात जे हल्ला नहीं करी, बड़ खराब लगैया तो उठ के चुपचाप चलि जायब, अपना में लड़ाई नहीं करू। ई मंचे छै जे सबके बजे के अवगत है। एहिठमा एला से अहाँ तो देखलियनि जरूर, झमझमा देलखिन काल्हि खना, टिमटिमा देलखिन कलाकार सब पेंट आ ऊपर से कुर्ता पहिर कऽ, लेकिन अहाँ सबके की देलनि या नचै लए? एहिठमा अहाँके बाजल नहीं हैत जहन हम माइक धरा देब तऽ ई यह मंच छै, सरस्वती के मंच है आ कोयलक एही से जानल गेलैया। तें धिया पुता लोकनि अहाँके खास कऽ कहै छी, हमर गुरुवर सब तऽ हमरा सबके आशीर्वाद देलनि है, सब एहि सब पर बैसल छथि।